दाइ। हाँ बाबू। कहलियौ की डॉक्टर की कहलकै से पता हौ ना? हाँ। आय? हाँ मालूम है। कहलकै हन नया ऑपरेशन भेल हौ। हाँ जे जे घरवाला के जे लग में नहीं रहे के है, बुझली कि नहीं बुझली? ताहि दुआरे तो हुनका रास्ते से घुमा देलिए हँ। हाँ हाँ। कहलिए अहाँ चलि जाओ, अब 6 महीना 7 महीना के बाद आबि कऽ विदागरी करा के लऽ जायब। कम से कम तो कहलकै जे 6 महीना कम से कम जे है परहेज दूर रहे के है पत्नी से। हाँ। तें दुआरे लम्हरमा कहलिए वएह चौक पर गाड़ी धऽ कऽ अपना गाँव चलि जाओ। हाँ। आ तोरा अपना इधर लऽ कऽ चलि एलियौ। अरे तऽ हम सासुर नहि गेलियै, ताहि दुआरे हम नैहरा चलि एलियै हँ कि भौजी कनि काम धंधा करतै। ओतऽ रहितियै रहए तऽ सारा घरके काम काज करे पड़तै रहए। कलो चलाबै ला मना कैले है, सीढ़ी पर चढ़े ला डॉक्टर मना कैले है, आ सासुरमे तऽ एते परहेज नहि होइते रहए। तें कहलियै जाइ छी नैहरेमे तब ने तोरा बजलियौ फोन कऽ के। सब काम काज जे है तोर माय कऽ लेतौ, बुझलही? हाँ। अरे कह गए जादो जी संतो, अरे संतो अब बहु बिना केकरो नहीं बनतो। सही बात कहल के आय कि कह गए जादो जी संतो अब बहु बिना केकरो नहीं बनतो। हमरा बहु बिना बन नहीं रहल है। आय झूठो का हमर ससुर कहलक कि नेमहान हमरा बेटी से 6 महीना दूर रहू, एतऽ 6 दिन हमरा बर्दाश्त नहीं भऽ रहल है, रहल नहीं जा रहल है, आ 6 महीना हम केना अपना बहू से दूर रहबै? आँय डॉक्टर सब ओनाहिते कहैत रहै कि दूर रहो दूर रहो, लेकिन हम बहू के बिना नहीं रहि सकै छी। तैं दुआरे अपन कपड़ा उपड़ा पहिर लेली, झोरामे सनेस लऽ लेली हन आ जाइ छी। ओते पर रहब कनिया के साथ, आ नहीं होतौ तऽ कनिया के विदागरी करा के घरे पर राखि लेब, कियाकि बहू के बिना हमरा कनिको नीक नहीं लागैत रहैए। आँय हमेशा बहू के याद अबैत रहैए, चेहा चेहा के उठैत रहै छी सुतै लए जाइ छी तऽ। बढ़िया जकाँ धोइयौ बर्तन। दाइ के कहलकै डॉक्टर पानि तानि नहि छुए लए, बुझलियै? हाँ, तऽ कैला ओ पानि एकर ऑपरेशन पर जरह पड़तै। ओ पानि कैला छूतै से पूछै छी। तऽ उन्ना के दुन्ना पड़ि जायत। हम तऽ अपने छी पानि कल कादो करे वाली, तऽ ओ कैला पानि कादो करे? तऽ वएह तऽ कहलियै अहाँके बेटी के कि सब काम जे है तोहर माय कऽ लेतौ, तोरा कुछो नहि करे के हौ। तोहर माय हम चालू पुर्जा। खेलकै आर कि नहि ये? अहाँ निगरानी रखबै, समय समय पर दवाइ सब खिलायल करबै। सुतले छलै या तऽ हम बर्तन धोए चलि हाँ, पंच सब बना बना कऽ देबै का। लिअ। हो बढ़िया जकाँ। फ्रेश से, फ्रेश से। खाना पीना बनबै। तोरी के हमर बौही तऽ सुतल है, फोक काटि रहल है। एकरा बिना हमरा कनिको नीक नहि लागै, कनिको नीक नहि लागै छै। तैं दुआरे हम चलि एली। आब जे एकरा साथ हम सुतब भरि पाँजाके धऽ कऽ, तब हमरा नींद आयत, तब हम चैन से सुतब, नहि तऽ हमरा नींदे नहि होइत रहैए। गिदा गिदा गे के गे my गे my, ई मनसा चलि एलै फेर अपना गाम से। गदिया गदिया अब हम की कर बाबू हो। बाप रे बाप, बाबू से केना बजाबै छी? एता श्याम बहू के बात है तो तोर बाप में बीच में की करतौ? My गे बाप रे गमू गे my झल्ली कही के बाबू हो। ए भगवान, बाप रे, चुपचाप रहो, शांत रहो ना, कोनो दोसर को थोड़ी घुस गेलिए। तो से आइ ना छियो। हां नहीं, डॉक्टर मना कैले है, डॉक्टर कहले है कि परहेज में रहेला। बाबू हो। बर्तन धोआ गेलै, चट्टे चाय चढ़ा दियौ। आ दाइ के पहिले चाय बिस्कुट दियौ, दवाइ खेतै ओ। अच्छा, बना आइ तोरी की भेलै ये मौ की भेलै के? देखी रे कही। ऑपरेशन आबै ऑपरेशन में दर्द तऽ नहि भऽ रहलै हँ। देखी गेलो गै। बाप रे बाप, देखी रे। की भेल बाबू? बाप रे बाप, बाप रे बाप, क्या केहन भऽ गेली अहाँ? केहन भऽ गेली? हैं? ओना के जब डॉक्टर मना कऽ देलकै जे 6 महीना यहाँ के जाय, आय कनिया लग नहीं अबै के, तऽ किया अबै छियै यहाँ? किया नहीं आब कनिया लग? बहू हमर तऽ केकरा तर हम जाब? दोसर तर जइयै घर? सब विचार कर कोने होय है। देखियौ। कोने बतल में जे हमरा बाप तेहने बेटा, बेला जा के जन्मल, बेला जा जेने थारी तेहने लोटा। आय काटत रहै छी, सुतला जाइ छी त चेहा चेहा के उठै छी। कुटवा मिर्चा एक में छीट ले अब बोकलिया सुइत रह। आ चुप कर। अहाँ के पता होय के से लोग के बीच में दुनू अहाँ बूढ़ा बुढ़िया दरार छै बनल। लागै छै कते रुपया यौ तऽ निकल ने कहै छी अहाँ के। आय नया ऑपरेशन भेल अगर कुछो भए गेल केकरा खर्चा अरे लागतै? एकरा हम कुछो नहीं करबे, खाली पकड़ के सुतबे। अगर यहाँ नहीं रहे देबै त हमरा कनिया के विदा नहीं कर दे। चल मग चल आय, चल चल। कथी बात छी अहाँ? हम कथी नहीं बात छी? जायब नैहरा। आय, चल तऽ देखै छियै, देखै छियै। अच्छा हाँ तू बाबू नैहरा नहीं जेबही त हम तोरा छोड़ हम देबौ। अपना ससुर के फोन करै छै आ ससुरबा के बजेबै एतऽ आ एतऽ फैसला होतै केना की करतै। हाँ फोन करी, फोन करी। अभी हमरा बाबू के हाँ, किया सही सुनि रहल छै? बात। बाबू की करतै? आँय? समझियो सब बात बुझै है का। आय परहेज करबै तब ने जाय दूर हो। हेलो बाबूजी हाँ गोर कनिया। लगै छियनि। हाँ खुश रहो कनिया, नीक छी ने? कहलियनि कि जल्दी हमरा नैहरा आथिन तऽ। की भेलन? आबथिन ने, एतऽ आबै के बाद हिनका सब बात बतेबनि, जल्दी बोलू आबथिन। ने की भेलन? अरे अपन बेटा के एतऽ से लऽ के जाइथिन कि नहि जाइथिन? केकरा मारि के पठैयन एतऽ से? ला लाओ अहाँ समझ के दिअ तऽ कनि। हेलो हाँ समझ की भेलै? बुझियो रे कथी होतै बा। आय जब बुझे के चाही कि अहाँ के जे है पुतहु के ऑपरेशन भेलै हन। हाँ हमरा मालूम अछि। आ डॉक्टर मना कऽ देलकै जे पति पत्नी एक साथ नहीं रहना है 6 महीना तक। हाँ आ से यहाँ के बेटा चोरा के घर में घुस गेल छै। अरे बाप रे बाप। ससुर में आके। ई सरवा सुधरत नहीं, सुधरत नहीं कबर जरुआ। हमरा ई मार के रहत। तें दुआरे आ कऽ आ लऽ जाओ, लऽ जाओ आबै छी बेटा सरवा के। के 4 चोरी मार मारबै। बुझियो बुझी की कहलकै बाबू? कहलकै अबै छी। अबै है? हाँ। हम कहै छी हमरा परिवार के जाय दिया। हम नहि जेबै कतौ, हम नैहरे हम मे रहबै। दोसर से तू कऽ ले, हम जाइ छियै दोसर बहू कऽ लेबै। यौ दोसर बहू कऽ लेबै। हमरा बेटी के यहाँ जान मारबै? आय जान मारबै यहाँ? कथी जान मारबै? आय हैं? जब बातर है कि मछली नहीं खा के खोल के वाला तो जबरदस्ती खेबै। आय देखिए। बातर है कि दही नहीं खाए तो दही जबरदस्ती खेबै यहाँ। जहिना my के बच्चा से दूर कर रहे तो बच्चा तड़पैत रहे, my तड़पैत रहे, तेना से के बहू से दूर करबै तो से तड़पते। हम बुझलिए, तड़पते। हम बुझलिए जे पति पत्नी के बीच में ई बात होय है का। 6 महीना साल भर कने रहि नहीं सकै छियै। यहाँ- अहे के कनिया अहाँके दोसर बर्दाश्त के करियौ। कनिया भऽ जेतै। यहाँ 6 दिन हमरा कंट्रोल नहीं भऽ रहल, बर्दाश्त नहीं, अनबैलेंस भऽ रहल है। फिर कल के दिन में हमरा कुछो केकरो साथ कुछ हम कऽ लेबै। भगवान। रे बजे, टुटकी वाला हमर बाबू my एतऽ पर बैसल है आ उल्टा सीधा बात समझ रहल छै। लो ले लो तो ले। कथी कही? और था था के पूछ रहल जब है, सच्चाई बात है से ने हम कहबै। सही हैं? ना कहै, सही ना कहै, एक मिनट पता नहीं एकर बाप कतौ मरि गेलै, जरि गेलै। एगो आय सास- आय तेरा ने अपना बेटा के लऽ के चलि जेतै रे एतऽ से। आ ओने ससुर खा रहा है, हम बैठल कुछ है। जाइ छी। चल चल घर में चल। जा, जा, हे, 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 हे। रे माय। हाय, हाय, हाय। भऽ गेलै गे। कते अब बाहर निकलू ने, बाहर निकलू। यौ कथी ला यहाँ सब एना करै छै? हमरा जाइ दिअ ना। देखियौ अहाँ के जे समझ यौ। की बजे खसुआ के समय। टुटकी वाला? हाँ। अब हम तोरा छोड़ देबौ तोरा राख। रे, सरवा कुपातर कहीं के बंश कुल हर रे, तब मत दिमाग नहीं छौ। कनिया के ऑपरेशन में रे ओहन जान छै, ओहन जान बेटा बेर बेर आबै छी। है तो माथ खाव भुस्सा खसल सरवा, माथा भुस्सा खसल हो। है की करी हम बिना बाबू के रहू? मरबै सरवा मुहे फुला देबै के लप्पर में हम। बुझै डॉक्टर की कहलकै? हमरा सब सब बात कहलक हन फोन में। एहन दिन एहन रात अछि कि डॉक्टर मना केलकै 6 महीना दूर रहै लए। वएह बुझियौ आ तोरा पढ़ि लिख के की भुस्सा माथा भुस्सा खसल सरवा कहीं के। हाँ? अरे समझी लऽ जाथिन हियाँ से। चल घर। हम नहीं जेबै। चल बहू के लऽ के जेबै तऽ हम अते रहबै। नहीं तोरा उल्टा बन भाई खुट्टा में चल। चल तब जब हम मौगी के नहि रखबै। अहाँके बेटी के तलाक दऽ रहल छी, तलाक दऽ रहल छी आ दोसर मौगी सब बियाह कऽ लेबै। हो सरवा हे बियाह कऽ लेबै। बाप कर करबे तो बियाह तब न करबी। तोरा करे से होता, हम अपने करबे खुद। 6 महीना तलाक रे दे बाबू, देतै। तू चिंता नहीं कर। 2 दिन देखियो, 2 दिन नहीं रहते हमरा तू बिना। अथी आ दौड़ा लगे कुत्ता नहीं। अथी ऑपरेशन कनिया शांत रहो। देख बौआ, उहे घर वाली तोरे होतो, तोरे होतो, जिंदगी भर हो तोरे पास रहतो। 6 महीना के बात है ना, अगर तू एहन दोहन भऽ जेतै हाँ, तो दुनिया से चलि जेतौ तो कोन बहू लेबै? अरे अरे दुनिया से चलि जेतौ अलग बात, लेकिन हमरा बहू बिना नहीं नीक लगै है। सर भा तोहर my बनि गेल, तोहर my बिना हम नहि रहलियै रे। हाँ, तो सब एगो जनम लेलक कुपातर, तोरा रहि के लेलियौ। तोरा शादी नहि केलौ हम। तू बूढ़ पुरान छै, हम जर जुआन छी। रे सरवा कहि के जवानी में तोहर my मरलो, हम बूढ़ पुरान छी। हाँ, हम एक दिन केना बर्दाश्त केलहुँ? हम जे बियाह कर लियौ, सौतेली my हम के कुछो मारि जाइ छी, हम बहू के लऽ के जेबै। जा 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 जा। नहीं। अरे हमर बेटी नहीं जात एतऽ से, नहीं जात। 6 महीना के बाद। छोड़ दे बाबू। निकलो। बाप रे बाप। कते थेथर छलैया, कते थेथर छलैया। देखियौ सारा आँय छलैया। हूँ? एक प्रति शरण विचार भेलै जे सास ससुर बैठल हम एना में केना हमर बेटी निठुर होतै का केना निठुर होतै बाबू एकरे टेंशन से एकरे चिंता फिक्र से हमरा मन नहीं करे है सासुर में रहे के आ इहे दुआरे हम ऑपरेशन नहीं करावे छलियो त तू सब जिद पर आके ऑपरेशन करा देलू जो। नहीं त अखन तक जा बारह तू आराम तेरह कर धिया पुता आराम कर दवाई खा तू दियौ दवाई दियौ निकाल के दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का की देख रहल छियै हूँ कोनो चीजके परहेज केला से तब जाके बीमारी दूर भऽ गई है का आँय अब हमरा बेटीके ऑपरेशन भेल है का हूँ आ डॉक्टर मना केलकै जे 6 महीना एक साथ नहीं रहना है पति पत्नी को आ से देखियौ हूँ नमहरमा हमर नुका कऽ घरमे छलै घुसल आँय एहन होइके चाही आँय समझदार बनियौ डॉक्टर की कहलखिन हँ कोनो चीजके परहेज करबै तब जाकऽ दुःख दूर होइ छै ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर पाहुन केलखुन ओहन गलती अपने सब नहि करब नहि करब अहाँ।